नमस्कार, अपने सबके मैथिली मचान पर बहुत बहुत स्वागत अछि। आइ हमरा सबके बीच सौभाग्यसँ डॉक्टर डॉक्टर नवरत्न पाठक जी छथि आओर Navratna Pathak ji archaeological survey of इंडियामे नॉर्थ जोनके डायरेक्टर छथि। पुरातत्वविद के सङ्ग सङ्ग प्रोफेसर पाठक जी एगो मैथिलीके पाठक सेहो छथि। हम 2-3 सालसँ ई देख रहल छी कि सर नीक नीक पोथी सब पढ़ै छथिन आओर ई हमरा सबके लेल एगो प्रोत्साहनके बात सेहो अछि। आइ सर हमरा सबके समकक्ष छथि मिथिलामे जे पुरातत्विक स्थल छै आओर मिथिलाके जे धरोहर छै ओहिपर बात करैके लेल। सर संरक्षणके सम्बन्धमे बात करथिन। आबल जाउ सर, अपनेके बहुत बहुत स्वागत कि अपने मैथिली मचानके बहुमूल्य समय देलियै आओर मैथिली मचान दिससँ हम अहाँके स्वागत करैत छी। सर, जेनाकि बलिराजगढ़ छै तऽ बलिराजगढ़पर खुदाइ भेलै, किछु किछु छोट मोट अध्ययन सेहो भेलै, पटना यूनिवर्सिटी आओर आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इण्डियाके किछु किछु लोक केलखिन, लेकिन बलिराजगढ़ एखनो भारतीय इतिहासके जे एगो मेन स्ट्रीम छै ओहिमे अपन जगह नहि बना पेलकै हन, तऽ ओहिके सन्दर्भमे अपने की कहबै से हमसब जानऽ चाहब। देखियौ, सबसँ पहिने तऽ देखऽ पड़तै जे मिथिलामे मिथिलाके संस्कृति, मिथिलाके पुरातत्व, साहित्य सबके विकासके लेल समेकित रूपसँ की प्रयत्न हमसब कऽ सकै छी। बात जहाँ तक पुरातत्वके छै, स्मारकके छै, पुरास्थलके छै, तऽ सबसँ पहिने जरूरत छै एकर संरक्षणके, एकरा बचेबाके। एक एक गाममे जँ घुमबै तऽ अहाँके प्राचीन टीला भेटत, खण्डहर छै, मन्दिर छै, पोखरि छै, ओहिठाम अभिलेख भेटै छै, तऽ सबके संरक्षण हेबाक चाही। बलिराजगढ़के सङ्ग सेहो सएह बात छै। उत्खनन भेलाके बाद एकर समुचित रिपोर्ट आना चाही आ सङ्ग सङ्ग जे भी ओहिठामसँ उत्खननसँ प्राप्त वस्तु छै, पुरावशेष छै, ओकर कतहु ने कोनो ने कोनो व्यवस्थित जगहपर एक सङ्ग्रहालयके रूपमे ओकरा व्यवस्थित करऽके चाही, जाहिसँ लोग मिथिलाके संस्कृतिके अवशेषसँ परिचित भऽ सकै, ओकर अध्ययन कऽ सकै, ओकर अवलोकन कऽ सकै। आओर निश्चित रूपसँ एहि सब स्थलके बचेबाके लेल स्थानीय लोकके से आगू आबऽ पड़तै। सरकारी प्रयासके सङ्ग सङ्ग निजी प्रयास, व्यक्तिगत प्रयास, गामके लोक, स्थानीय निवासी सबके समेकित प्रयाससँ एहि धरोहरके हमसब बचा सकै छी। सर, आम जन जे छै यानि कि स्थानीय जे समाज छै ओ एहि तरहके बलिराजगढ़ सन, राजनगर सन जे पुरातत्विक स्थल छै, जे अपन सबके संस्कृतिके लेल महत्वपूर्ण एकटा स्रोत छै आओर अपन सबके संस्कृतिके विरासतके एकटा एहन स्रोत छै जतऽ गेलाके बाद पता चलै छै जे अपन सबके जे छै से एगो जे इतिहास छलै ओ ई नहि छलै जे काल्हि छलै। आइ अपना सब दोसर जमीनपर देशेमे छियै लेकिन अपन गाँव, अपन समाज, अपन क्षेत्रसँ दूर छियै, तऽ अहाँ अपना माध्यमसँ, चूँकि अहाँ विशेषज्ञ छियै पुरातत्वके, अहाँ अधिकारी छियै पुरातत्व विभागके, तऽ स्थानीय लोक जे छै कोन तरहसँ मदद कऽ सकै छै, तऽ ओहिपर किछु बात कहियौ। देखियौ, अधिकारी तऽ हम भारतीय पुरातत्व सर्वेक्षणके छियै, मिथिलाके लेल तऽ हम निवासी छियै, मिथिलाके तऽ हम बेटा छियै, तऽ ओहिठामके जे भी पुरा सम्पदा छै, कोनो जरूरी नहि छै जे सरकारी प्रयाससँ, शासकीय प्रयाससँ हेतै, ओहो हेबाक चाही, लेकिन व्यक्तिगत प्रयाससँ भी बहुत बढ़िआँ काज भऽ सकै छै। ग्रामीण सङ्ग्रहालयके कल्पना हमसब कऽ सकै छी, जतऽ कि एक छोट सनके हॉलमे जे मूर्ति भेटै छै, पालकालीन मूर्ति बहुत भेट रहल छै बीचमे, लगातार हम देखै छियै समाचार पत्रमे आबि रहल छै, ओहि मूर्तिके अहाँ व्यवस्थित रूपसँ दियौ। मुरारी झा बहुत बढ़िआँ काज करै छथि ओहिठाम ओहि एरियामे। स्थानीय शोधार्थी छथि आओर गाँव गाँव जाकऽ अगर कोनो मूर्ति मिलै छै तऽ ओहि मूर्तिके देखै छथिन आ ओकरा साफ करबाके लोक सबके समझाबै छथिन। एहिमे शिव कुमार मिश्र जी आओर सुशान्त जी सेहो छथि जे काम कऽ रहल छथि। जी, तऽ ओहि मूर्तिके, ओहि पुरावशेषके जे भी सामान, जे वस्तु भेटै छै या मृदभाण्ड भेटै छै, माटिके बर्तन भेटै छै, चूड़ी भेटै छै, तऽ एकरा अगर अहाँ प्रदर्शित करियौ, ओकरा सङ्ग सङ्ग अहाँ एक छोट सनके आलेख दियौ जे ई कते साल पुरान छै, एकर की इतिहास छै, लोकके रुचि हेतै। तऽ ओहि मूर्तिके तोड़ि फोड़िके फेकऽके काज या कोनो वस्तु भेटै छै या सिक्का भेटै छै, ओकरा जे गलाबऽके काज लोक करै छै, से नहि करथिन। निश्चित रूपसँ लोग आगाँ एथिन कि जे हमर गाममे, हमर पड़ोसमे एहन तरहके धरोहर छै, एतेक सांस्कृतिक रूपसँ हम हमर पूर्वज एहन सम्पन्न रहथि, तऽ हमरा एकरा बचेबाक चाही, एकर रक्षा करऽके चाही, एकर संरक्षण करऽके चाही। सर, ई तऽ मतलब स्पष्ट छै कि कोनो भी समाजके सब प्रबुद्धे नहि भऽ जेतै या सब जे छै से अपना विरासत, अपना संस्कृतिके बारेमे नहि सोचतै, अपना पुरातत्विक स्थलके बारेमे नहि सोचतै। लेकिन हालमे 3-4 सालसँ ई देख रहल छियै कि मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे मूर्ति मिलै छै, मूर्तिके सङ्ग किछु किछु मूर्तिपर इमेज इन्सक्रिप्शन मिलै छै। तऽ एहि सब पर जे एखन वर्क कऽ रहल छथिन या जे जेनाकि किछु लोक छथिन एखन मुरारी झा सनके आओरो लोक छथिन, ओ एगो दूगो आदमी छथिन जे काज कऽ रहल छथिन, लेकिन हुनका सबके कनि वित्तीय अभाव छै। आओर जेनाकि हम एखन मड़बामे एकटा आर्टिकल लिखलहुँ सौराठपर, तऽ चूँकि आर्टिकल अंग्रेजीमे छै, ठीक छै, लेकिन ओकरा जे जतेक रिस्पॉन्स अहाँके अंग्रेजी आओर हिन्दीवला पाठक देलकै, ओतेक हमरा लगैए कि स्थानीयवला पाठकके सेहो देबाक चाही, कियाकि आब अंग्रेजी तऽ सबके आबै छै, एहन नहि कहि सकै छी अंग्रेजी नहि आबै छै। तऽ अपनेके ओहि सबपर की कहैके? देखियौ, जनसुलभ भाषामे जखन संवाद करबै अहाँ स्थानीय लोकसँ, तऽ हुनका अभिरुचि हेतनि। अहाँ बहुत क्लिष्ट चीज कहबै, एखन तकनीकी चीज बहुत अगर राखबै, तऽ गामके जे सामान्य लोक छथिन, कम पढ़ल लिखल लोक छथिन या जो दोसर वृत्तिसँ जुड़ल छथिन, हुनका बहुत इंट्रेस्ट नहि हेतै। हुनका अहाँ सीधे सीधे अगर कहबै जे अहाँके आमक बाड़ीमे जे मूर्ति भेटल से 1300 साल प्राचीन अछि, तऽ निश्चित रूपसँ हुनका एहि बातके अभिलाषा हेतै कि एकरा हम कोना संरक्षित करी, कोना हम बचा कऽ राखी। आओर सर्वेक्षणके लेल, अनुरक्षणके लेल सरकारके बहुत स्कीम छै, ओहि सबसँ हमरा सबके जुड़ऽ पड़त आओर ओहिमे लागऽ पड़त कि कतऽसँ हम धनके व्यवस्था करी। कोनो यूनिवर्सिटीके सङ्ग कोलेबोरेशन कऽ कऽ हम कऽ सकै छी, जाहिमे कि भारत सरकार, राज्य सरकार सेहो वित्तीय सहायता करै छथिन। तऽ एहि तरहसँ हमरा अपन पुरावशेषके, अपन पुरातत्वके शोध, अन्वेषण आओर संरक्षणके लेल आगाँ काज करऽ पड़त। सर, जेनाकि अहाँ पुरातत्वके लेल बहुत काम कऽ रहल छियै आओर अहाँके विशेष रुचि अछि मिथिलाके पुरातत्वपर, मिथिलाके संस्कृतिपर, तऽ कोनो एहन कोनो अथी छै, विधा छै, विधान छै आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इण्डियामे, जाहिसँ ग्राण्ट मिल सकै अछि ओतुका स्थानीय विद्वान सबके, स्थानीय जे रिसर्च करै छथिन हुनका? देखियौ, स्थानीय कोनो व्यक्तिगत लोकके लेल तऽ हमरा नहि बुझाइ छै, लेकिन एक्सप्लोरेशनके लेल यूनिवर्सिटीके डिपार्टमेंट ग्रांट दै छै। यूनिवर्सिटीके थ्रू भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, ICHR आओर भी कई कतेक संस्थान छै जाहिठामसँ कि वित्तीय सहायता भेट सकै छै, जाहिमे ICHR प्रमुख छै। जी जी। सर, अपनेके जेनाकि देखै छियै कि मधुबनी लिटरेचर फेस्टिवल भेलै राजनगरमे, तऽ राजनगर पैलेस, पूरा पैलेसके अन्दर जे कैम्पस छै ओहिमे भेलै, तऽ बहुत लोक ई देखिकऽ जरूर कहै छथिन कि ओ कतेक नीक छलै पहिले, लेकिन ओकर संरक्षणपर कोनो ध्यान नहि देल जाइ छै। नहि हमरा लगैए कि एखनो तक नहि आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इण्डिया आओर नहि बिहारके आर्कियोलॉजी विभाग। तऽ स्थानीय लोक की कऽ सकैत अछि? कियाकि स्थानीय लोक, एक तऽ ई छै कि स्थानीय लोकके जोड़नाइ बहुत मुश्किल होइ छै एहि सब चीजसँ, कियाकि ई विषय एकदम अलग भऽ जाइ छै। स्थानीय लोकसँ समझ नहि आबै छै कि ई विरासतके आखिर की छै, नहि छै। हुनका एगो लागै छै कि लीगली की छै, नहि छै, ओहो सब नहि बुझऽ आबै छनि। तऽ एहि सब सन्दर्भमे की कहबै? देखियौ, स्थानीय लोकके सबसँ बेसी योगदान एहिमे भऽ सकैए जे ओ ओकरा विकृत नहि करैत, तोड़ैत नहि, बचाबैत। एतना एतने करब बहुत जरूरी छै। संरक्षणके कार्य निश्चित रूपसँ सरकारके छै, कोनो ने कोनो विभागके छै, लेकिन आम जनताके सोचमे पिछला 2-3 सालमे बहुत परिवर्तन आयल छै। जेनाकि हमरा गप होइत रहै सविता झा खान मैडमसँ, ओ बतेलखिन कि पिछला फंक्शनके बाद लोगमे ई चेतना एलै, स्टूडेंट्समे ई चेतना एलै, स्थानीय कॉलेजमे ई चेतना आयल छै जे ओकर साफ सफाइ कोना कयल जाय, ओकरा फर्दर आओर कोनो डैमेजसँ कोना बचायल जाय। ई भावनाके विकास तऽ भेलै एक छोट टूरिज्म प्रोग्रामसँ। हँ, एक छोट सनके प्रोग्रामसँ अगर एतेक जनसंचेतना भऽ सकैए, तऽ लगातार जब हम पब्लिकके बीचमे जेबै, गामके लोकक बीचमे जेबै, ओ बुझथिन जे ई धरोहर तऽ हुनके छियै। सरकार संरक्षण कऽ सकै छै, धरोहर तऽ स्थानीय लोक जे छै, वएह पहिलुक स्टेक होल्डर छथिन ओकर। सर, जेनाकि जय मंगलागढ़ छै आओर बन आओर सहरसामे उग्रतारा मन्दिर छै, तऽ एहि मन्दिर सबके बारेमे लोकसब ओकरा बहुत आधुनिक टाइपके मन्दिर बुझै छै, जबकि ओ बहुत अर्ली मेडिवलके टाइमके छै। तऽ लोकमे किछु कॉन्सियसनेस नहि छै एहि सबके बारेमे, अपना हेरिटेजके बारेमे। आओर ओहिमे सरकारके कोनो एखन तक हम नहि देखै छियै कोनो एक्टिव योगदान छै। तऽ स्थानीय जे विद्वान छथिन या अपने या जे बाहरो रहै छथिन, दिल्लियो रहै छथिन या विदेशोमे रहै छथिन, तऽ हुनकर सबके कोन एहन तरीका भऽ सकैए कि जे एक तऽ स्थानीय लोकके जे छै से कन्विन्स केनाइ कि अहाँके अपन सबके जे हेरिटेज छै, अपन सबके जे साइट्स छै, ओकरा ओकर वैल्यू छै, आओर दोसर बात ई कि ओहिपर रिसर्च होइ ज्यादासँ ज्यादा, ताकि ओ इण्डियन हिस्ट्रीमे या भारतके जे स्कॉलरशिप छै ओहिमे एकटा अपन जगह बना पाबै? देखियौ, मिथिलाके पुरास्थलके सङ्ग सङ्ग ओहिठामके ज्ञान परम्परा जे छै ओ ओकर विश्वमे अपन एक अद्भुत स्थान छै। ज्ञान परम्पराके सङ्ग सङ्ग विरासतके सहेजक एक प्रवृत्ति, जब अपना सब लोकके बीचमे जेबै, संवाद करबै, वएह बात हम कहै छी जे जब संवाद करबै तऽ हेतै, आर्टिकल एतै, लेख लिखबै, सरकार सेहो ओहिमे ओकर पाछाँमे ओकर संरक्षणके लेल आगाँ एतै। सरकारी विभाग जे छै सेहो ओकरा लेल प्रयास जरूर करतै। अहाँ एकर बहुत बढ़िआँ डॉक्युमेन्टेशन कराबऽके जरूरत छै। एकर एकरा ऊपर नीक पब्लिकेशन अयबाके चाही। दू बेरके मधुबनी लिटरेचर फेस्टिवलके बाद बहुत पक्ष उजागर भेलै एहन सब स्मारकके आओर संस्कृतिके। तऽ एहन तरहके प्रयास लगातार होमक चाही आओर ओहिमे सबके, खास कऽ कऽ जे युवा वर्ग छथि, पढ़ल लिखल लोक छथि, रिसर्चर छथि, हुनका सबके आगाँ आबऽ पड़तै। सर, जेनाकि देख अपने कहलियै कि एखन हाल 3-4 सालमे बहुतेक मूर्ति सबके खोज भेलै, बहुतेक मूर्तिके साथ इन्सक्रिप्शन सेहो मिलै छै। तऽ देखल ई जा रहल छै, किएकि न्यूज पेपरमे हमहूँ सब पढ़ै छियै तऽ बहुते चीजके ओवर इंटरप्रिटेशन देखै छियै, जेनाकि लिखल की छै आओर कहै की छथिन, ओहिमे अन्तर छै, रहै छै। आ दोसर बात ई कि विशेष ट्रेनिंग अपना सब दिस एखन नहि छै। जेनाकि एतऽ डी यू या ए एस I, एहि सबमे एक विशेष ट्रेनिंग देल जाइ छै। ताहि प्रकारके स्थानीय विद्वान अगर कऽ सकै छथि, स्थानीय स्कॉलर जे ए एस I मे छथिन या जे कल्चर डिपार्टमेन्ट बिहारसँ जुड़ल छथिन, तऽ नीक हेतै। तऽ ओहिपर अपनेके हम विचार जानऽ चाहब। देखियौ, जे स्थानीय लोकके रिपोर्ट छै ओकर अपन महत्व छै। लोकल समाचार पत्रमे जे कोनो खबर आबै छै, निश्चित रूपसँ ओहिमे एक्जेजरेशन छै, लेकिन ओकर अपन महत्व छै। ओ तुरत लोकके पता चलै छै। अहाँ ई सोचबै जे गाममे, गामके पोखरिमे एकटा मूर्ति भेटलै, तुरत दिल्लीसँ केओ पहुँच गेलखिन ओहिठाम, से तऽ सब हर बेर तऽ सम्भव नहि होइ छै। लेकिन स्थानीय लोक अगर ओहिमे किछु जन जागृतिके लेल काज करै छथिन कि एहन तरहके मूर्ति अगर भेटय तऽ ओकरा अहाँ नाश नहि करियौ, ओकरा कतहु अहाँ अलग जगहमे तस्करके हाथमे जेबासँ बचाबियौ, एक गाममे कतहु अगर अहाँ छोट सनके संग्रहालयके स्थापना करियौ, एक जगहसँ अगर शुरू करबै तऽ एहि तरहके प्रयास भेलासँ कतेक मूर्ति सामने आबऽ लागत जे बहुत आदमीके घरमे पड़ल छै, कोठीके नीचाँमे बैसकी बनल छै, सेहो सब निकलिके अहाँके सामने आयत। बहुत भवनके शिला खण्ड छै एहन, से सब सब भेटत अहाँके। जेनाकि ग्रामीण संग्रहालयके जे अपने विचार दऽ रहल छी ओ बहुत ही उत्तम विचार अछि। जेनाकि हम 10-15 दिन पहिले राजनगरमे छलहुँ तऽ हम देखलियै कि गाँवमे राजनगर पैलेस महलके जे किछु सामग्री सब छै ओ गाँवके हर घरमे किछु ने किछु मिलै छै। तऽ से सब जे भेलै, लेकिन आब हालाँकि जागरूकता कनि बढ़ि गेलै हन, लेकिन ग्रामीण संग्रहालयवला अहाँके जे विचार अछि वास्तवमे उत्तम अछि, लेकिन ओकरा इम्प्लीमेन्टेशनमे किछु समस्या छै। तऽ की ग्रामीण संग्रहालय जे अगर केओ खोलऽ चाहथिन, लोकल स्थानीय समाज, स्थानीय लोक, तऽ ओहिमे किछु ए एस I मदद कऽ सकैए कोनो माध्यमसँ? वर्तमानमे एहन तरहके कोनो व्यवस्था नहि छै, लेकिन ग्राम पंचायत एहि लेल सक्षम छै। एक पंचायत भवनमे अहाँ एक कक्षमे एहन तरहके मूर्तिके व्यवस्था करियौ, केवल ओकर सुरक्षा संरक्षा बढ़िआँसँ व्यवस्थित कऽ कऽ मूर्ति राखऽके व्यवस्था, ओहिमे एक आलेख लागना चाही, लगेबाक जरूरत छै जे लोक देखियौ अहाँ कि आसपासके लोक जे आबि जायब शुरू करथिन, दूर दराजसँ लोक एथिन, जे बाहरसँ अहाँ कहै छियै जे राजनगरमे पर्यटक बढ़ि गेलै, तऽ एहन तरहके लोकके जब पता चलतै जे ओहिठाम 10 कोसके मूर्ति जमा छै, पर्यटक बढ़तै। पर्यटक बढ़तै तऽ ओहिसँ सरकारके ध्यान सेहो जाइ छै आओर स्थानीय लोक जे छै सेहो ओकरा बहुत महत्व मिलतै। तऽ सर, अपने मिथिलाके सन्दर्भमे टूरिज्मके केना देखै छियै, खास करके हेरिटेज टूरिज्म? बहुत सम्भावना छै। अहाँ हर जिलामे अहाँ देखबै जे कि प्राचीन ड्योढ़ी छै, पैलेस छै, मन्दिर छै, तालाब छै, सब किछु छै, डीह छै। तऽ कनि प्रकाशन, कनि लोकप्रिय प्रकाशन, ब्रोशर, एहि सबके माध्यमसँ, रेडियो टॉक, छोट छोट स्टेशनसँ एफ एम पर एहि तरहके जब अहाँ लगातार परिचर्चा करबै, सोशल मीडिया, तऽ एहिसँ सबके नजरमे एतै। अयलाके बादमे आब प्रवृत्ति अपना सबके एहिठाम पर्यटनके प्रति लोकके झुकाव बढ़लैए। आओर हम तऽ इसकुलके बच्चा सबके देखै छियै जे हुनका सबके भ्रमणके लेल दोसर अलग अलग साइडपर लऽ जाइ छै। कए बेर वीरपुर, भीमनगर बैराज तक जाइ छै लोक। तऽ जब ऐतिहासिक स्थल अपना गाममे हेतै, लगमे हेतै, तऽ लोक जरूर ओहिठाम तक जेथिन। तऽ पर्यटनके बहुत सम्भावना छै आओर कनेक्टिविटी बढ़िआँ भऽ रहल छै, सड़क बढ़िआँ भऽ रहल छै, तऽ निश्चित रूपसँ एकर बहुत सम्भावना छै। आओर सर, अपने कोनो एहन सुझाव दिअ चाहबै युवा पुरातत्वविदके, युवा विद्वानके, जे इतिहास, संस्कृति आओर विरासतमे रुचि लै छै? जरूर, जे पहिने अपना घरसँ शुरू करू आओर आगाँ बढ़ू। अपन इलाका, मोहल्ला, सगरो देखियौ। अहाँ मिथिलामे हर कदमपर विरासत छै, हर कदमपर धरोहर छै, उजागर करू। कोनो जरूरी नहि छै जे हर जगह बहुत पैघ महल हेतै, हर जगह बहुत पैघ किला हेतै। एक मूर्ति, एक शिलाखण्ड जे छै से इतिहासके स्वरूपके बदलि सकै छै। तऽ जे भी अहाँके शोधके साधन अइ, जो जे अहाँके शोधके क्रममे भेटै अछि, ओकरा अहाँ प्रचारित प्रसारित करियौ। ओहिपर सटीक आओर बिल्कुल तथ्यपरक आलेख जे छै से प्रस्तुत करियौ। सर, अपनेके बहुत बहुत धन्यवाद कि मैथिली मचान सङ्ग जुड़लियै, मैथिली मचान पर के लेल समय देलियै आओर महत्वपूर्ण बात कहलियै मिथिलाके संस्कृति आओर विरासत संरक्षण पर। धन्यवाद सर। हम अहाँके